मेहनत से गहूम के बिच्ची खरीद के अनलहुँ, खाद देलहुँ, आ तब कौआ मेना सब डिब्बी के होय नहि दैया, सब लोले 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 मारि मारि के उजारने जाइया। धाहे कौआ उड़ मेना उड़, धाहे हे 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 धाहे कौआ धा। बुझक नहि ओ यार से ओ यार करियै तऽ सब मेना कौआ सब लुझि लुझि के लोल से आ सब डिब्बी के उजाड़ि देतै, सब डिब्बी के उजाड़ि देतै। एतै से बैस के देखै छियै, आब एलै तऽ एतै से ढेपा मारबै। हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी, हम मटक मटक का चलबै, नहि छी केकरो से कम, नहि लाज शरम, हम घरे घरे कपड़ा बदलबै। काका की के करै छै छ? गे? गे की बात हौ, देखै नहि छी गहूम के हम ओगरै छी? आय आय हो, सुझाइ नहि दै हौ। आय इएह तऽ देखै छियै, ताहि दुआरे पुछलियै ग। भोरे भोरे तू ओतऽ ठंडी में आबि कऽ जे बैठल रहै छह, तोहर बेटा पोता और नहि हँ की? कतऽ गेल हँ? गे की कहै छै गे, बेटा पोता के तऽ बाते नहि ले। बेटा रहैया कन सुतल, भोर से सुतल रहैया, आय अबेर के उठे है। आ पोता उठबो करैया तऽ ओ पोता आबै नहि यऽ। ओकरा कहैत रहै छै, बौआ जो गहूम खेतमे देखने या कौआ मेना हेतौ बैसल तऽ ओकरा रोमि दिहे, आ से नहि एतौ दाइ। ओकर माय बाप चसकेने है पोताके, देखो। माय बाप चसकेने है। लेकिन तोरा जे उम्र में आराम करबाक चाही ओहि उम्र में तू काम करे छह, जेकरा काम करे के चाही ओ आराम करे ह। खैर तोहर जिंदगी हब, जेना कर। काका एगो बात कहनाइ बिसरि गेलियऽ। गे कथी कहै छै, कह न। Good morning. Good morning? ई गुड मॉर्निंग के मतलब की होइए का? एहि छौड़ी हमरा कहि के चलि गेल। आँय बुझक तऽ ई की कहि देलक से नहि जानि। आँय ओही देशवा में घर मोरा बाटे, नाम बा हिंदुस्तान रे। ओही देशवा में घर मोरा बाटे, नाम बा रे हिंदुस्तान। बौआ रे। हाँ काका। सुन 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 सुन। की रे? बोझा पटक न। भारी लगै है हौ, कह ना। ओह एगो बात पूछे के चल, बोझा पटक। देखा देखा, कहा की? कहलियौ बौआ। हाँ। गुड मॉर्निंग के मतलब की होय है? गुड मॉर्निंग के मतलब? हाँ, एगो छौरी हमरा कहलक, बुझले? एकटा छौरी तोरा कहलका? उहे बेचना के बेटी नहीं हौ? हाँ। एहि देखे जाइ हौ ट्यूशन पढ़ै ले। ओ उहे छौरी हमरा कहलक, काका गुड मॉर्निंग। अब एहि के मतलब की होय है से तऽ हम खुद नहीं बुझै छी। हाँ से छौरी के जवाब ओ दैतियै। एहि के मतलब की कहलका पता है? कथी? यानी तोरा बाप के, हाँ, तोर बाप जे मरि गेल है, हाँ। तोरा बाप के सहारा कटि के ओहि पर झाड़ा फिर देता, से कहलका। अरे तोरी में, मतलब उ छौरी हमरा बाप के गरिया के चलि गेल। हाँ। हाँ। देखा, गुड गुड मतलब फादर होई है, गुड मतलब फादर। हाँ। हाँ, मॉर्निंग मतलब मरि गेलै, तोर बाप मरि गेल है ना? हाँ, से तऽ मरि- मरलाहा बाप के सहारा कटि के झाड़ा फिर देता छौरी, से कह के गेला हन। तोरी बहिनी, ई छौरी हमरा बाप के गरिया देलक, मतलब सारा उकट के झाड़ा फिरते हमरा बाप के। हाँ, उहे कह के गेला। ठीक है, हम जाइ छी, हमरा लेट भऽ रहल आगू है। के जलमल गोर लागै छी। रुक गे छड़ी रुक, तोरा हम अखन के बतबै छियौ, रुक। गे टोपी वाली गे, चल लट लट करे छै, लट लट। गे ठार रह गे, गे ठार रह, ठार रह गे। बेग टांग लेला तऽ बड़का पढ़ुआ विद्यार्थी बन गेला। हे चल, हे हे रुक। क्या रुक। बात है? क्या बात है काका? क्या बात है? इंग्लिश से फारसी नहीं बतिया हमरा ना, इंग्लिश फारसी नहीं है जे। क्या हुआ, क्या कह रहे हो? तू जे हमरा की कह के एला ओइ खेती ना, की कह के लगे? गुड हमरा मॉर्निंग। फेर ते फेर हमरा बाप के गारि नहीं देल कर, गारि नहीं देल कर, नहीं तो हुरियाट देबो हम एक के लाठी। बाप को गाली? हाँ। मैंने गाली कहाँ दिया है? तू हमरा बाप के कहला सारा में से काट के आ झाड़ा फिरबे। हाय ओ my झाड़ा गॉड, फिरबे गई। मैंने गाली नहीं दी है काका। गे जो ना तो अपना दादा के सारा उकट के झाड़ा फिरिया। ओ। हमरा बाप के किया तू सारा उकटबे? हाँ? पढ़े लिखा हो तो नहीं, देहाती गवार भैंस चरवा और वो आते हो पूछने। हाँ गे, तू हमरा देहाती गवार लड़का अरे। कहै बुढ़वा कहै? हाँ? Good morning. गे तोहर बाप हमरा साथे साथे भैंसी चरबै छलो चार में, इसीलिए तो दिमाग नहीं है। आ तू बहर लेला त बुढ़वा हमरा कहबे। मुझे लेट हो रहा है, छोड़िए, मुझे जाना है, हटिए। है छोड़े, है है तेरी क्या बात है, मैंने गाली नहीं दी है। अरे मैं चल, तोरा बाप दादा के सबके चिन्है छौ, चल ना पंचायती में बैठेबौ। कौन सी पंचायत, किस बात की पंचायत? मैंने गाली नहीं दी है तो नहीं दी, मुझे जाने दीजिए, हटिए। गे चली। अरे मैंने गाली नहीं दी है। गे हम नहीं पढ़ल लिखल त तू अंग्रेजी में गारि देबे गे? हम गाली नहीं दिलिएगा, हट। गे ओनाहिते में हमरा मंगला कहलक, आय से तोरा बाप के गारि देलक, ओनाहिते में कहलक गे। हमर रास्ता छोड़, तोरा मंगला कथी कहलक? गे मंगला कहलकै हमरा से तोरा अंग्रेजी में गारि पढ़लक उ छौरी, आ तू हमरा गारि देबही? हम तोरा गारि किया देबो? हम तोरा गारि नहीं पढ़लियो। मंगला तोरा कथी कहत? वो अपने तो पढ़ल लिखल है नहीं, तीसरे में 3 बेर फेल भेल है, त कत से बुझते हुआ? बुझहक, तू हमरे सिखबै छै ने गे? आय हमरे सिखबै छै? जब नहीं पढ़ल लिखल है तो ओकर बियाह केना भेलै? केना भेलै गे बियाह? हे भगवान, केना भेलै आब तू बता। हो बियाह के लेल थोड़ी ना पढ़ल लिखल चाही, तो मूर्खो के बियाह भ जाय है। बुझहक त धिया पुता मूर्खे में भऽ गेलै, जे पढ़ल लिखल छलै तब ने धिया पुता ओकरा भेलै गे। हो धिया पुता के लेल पढ़ल लिखल किया चाही? वो तो कोनो के पागलो के धिया पुता भ जाय है। ए हमरा तू सिखबै छै गे? उ त एते होशियार है से 5 बीघा में खेती करे है कन। हाँ, 5 बीघा में कते की लागे कन? गहूम के बिया लागे, कते खाद के बिया लागे, हे खाद लागे, कते पटौनी लागे, सबटा ओकरा बुझल है। जब पढ़ल है तब ना बुझल है गे। खेती के लेल पढ़ल लिखल नहीं चाहिए, ओहिमे खाद और बिछन चाहिए, वैसे खेती होय है, पढ़ल लिखल से नहीं होय है। हमरे सिखबै छै गे? एखन तो देखी गाँव में सबसे बढ़िया देहगर भैंसी है तो ओकरे घर पर, ओकरे घर पर अखन तो गाँव में सबसे बेसी दूध दे है तो ओकरे भैंस दूध दे है। जब बुझै है सब किछु तहन ने ओकर भैंसी है कन ओते बुलंद गे आ दूध दे है। ओफ, तू हमर ओते दिमाग किया खराब कर छहो? भैंसी दूध दे ओकरा नीक से खान पीन भेटे है ताहि दुआरे ने, कि पढ़ल लिखल ताहि दुआरे भैंसी ओकर दूध दे है? आँय तो हमरा गारि किए पढ़ला तू, हम से पूछे ला चाहे छियो। हम तोरा गारि तोहर कथी है ई बर्बादी हम केलियो गई? हाँ, कुछ बिगाड़ देलियो? हम तोरा केना के समझबियो? हम तोरा गारि नहीं देलियो। गुड मॉर्निंग के मतलब गारि नहीं होय छै। देख जन्ना हमरा समझा, लेकिन समझा हमरा पहले पूरा, तकर बाद हम तोरा छोड़बो, नहीं तो जुर्माना लेने छोड़बो नहीं। जुर्माना गुड मॉर्निंग के खातिर? हाँ। भगवान, वो भी 51 गो रुपया। केना समझाओ, केना समझाओ? जल्दी ला, प्रूफ करा ककरो से। रुका, हाँ अखन तो प्रूफ करबे छी। नहीं नहीं, तू मोबाइल किया निकाल, मोबाइल किया निकाल? तोरा प्रूफ करे छियो? आँय हाँ तो बजा बाप दादा के, बजा फोन कर के बजा बाप दादा के। बाप दादा किया आइते एल हम? नहीं नहीं, आज ओकरो से फरियाइए लेबो तोरा बापो से। हमर बाप दादा किया आइते तोरा हम कहै छियै नै? बजा अखन तो गुड मॉर्निंग के मतलब तोरा हम समझाबै छियो। गे मोबाइल में? हाँ हाँ मोबाइल में। तो मोबाइल में से जे बतबै है कन से कह दे है? जे तू पूछबह से कह देतो। जे पूछबै सबटा कह देता है? हाँ, जे जे तू सवाल करबह सब सवाल के जवाब देतो। ए तू हमरा सिखबै छै गे? सही ला में। तऽ हम पूछै छियै। कथी पूछबह? एक मुट्ठी बीड़ी फुचना दुकान में क्या रुपया में दे है? हे भगवान, कहाँ बाज लगे, कहाँ बाजे? पूछो। हमर बियाह हेतै मोबाइल कहाँ बाजे गे? तोहर बियाह के गीत बजतो, लाव हम बुझल। तोरा। अहो तोहर बियाह होतो अब? हैं, ई बुढ़ारी में जाके तू बियाह करबह? तू यहाँ ने कहली जे पूछे सबटा तोरा बतले देख के है। मोबाइलो पागल भ जेती। रुको तोरा हम अखन तक कहै छियो। बुझा। गूगल, गुड मॉर्निंग का मतलब क्या होता है? मॉर्निंग का हिंदी में अर्थ क्या है? क्या है, क्या है? मीनिंग इन हिंदी के मुताबिक good morning meaning in Hindi. Good morning का हिंदी में अर्थ या मतलब होता है शुभ प्रभात, शुभ प्रभात। सुन लहा, सुन लहा, शुभ प्रभात होय है क्या? ए के मतलब की भेलै गे? आय तोहर दिन बढ़िया रहे, मंगलमय में रहे, बुझला कि ने? ओ से बात छलो। हाँ। तऽ हमरा ई बात कहने छली नै? हाँ, हम यह से बात तोहर कहने दिन मंगल में रहा। हाँ। जा हम ई की कहै छै, हम तऽ एक तऽ पढ़ल लिखल नहि छी, ताहिके चलते हम दोसरासँ पुछलहुँ आ दोसरा गोरा दोसर जवाब हमरा दऽ देलक, आ ओहिके चलते तोरा टाइमो बर्बाद कऽ देलियौ। तू तऽ हमरा पागल बना के छोड़ दी अगर नहीं हम अखन अथी करती तऽ, बुझलक कि ना? आब जा तू घरे, दिमाग जा। खराब कर छै, हटा। देख लेलियै दर्शक बंधु अपने सब, इंसान के पढ़ाई लिखाई के कते महत्व छै। आँय, एक तऽ हम मूर्ख छेबे छलहुँ, आ एक जकरासँ पुछलहुँ ई बात गुड मॉर्निंगके मतलब की होइ हइ, ओहो हमरा एगो नहि दूगो लगा कऽ हमरा कहि देलक। आब ओहिके कारण हम एते पिनकि गेलहुँ। कहै नहि जे नहि खोजला हो कुटुम तेहने पेला हो कुटुम, सएह वला पैर भऽ गेल। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अपना अपना घरमे बाल बच्चाके शिक्षा देनाइ बहुत जरूरी यऽ, नहि तऽ हमरे जकाँ बुड़बक कतहु बनि जायत।